बहुत बहुत धन्यवाद। हमरा सब आजुक दिन विशेष रीतिसँ हरखित छी। अहाँ बुझि गेल होबै हम एहि शब्दके, एहि बातके किएक बाजि रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब जन्म पर्व मनेबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ, किएक तऽ आजुएके दिन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर आयल छलखिन। विद्वान लोग एहि बातके कहैत छथि। ई बात अलग अइ कि एहि सन्दर्भमे अलग अलग विद्वानोके अलग अलग मत छनि, कोनो बात नहि, मुदा ई बात सत्य अछि कि आजुएके दिन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर आयल छलाह। सबसँ सत्य गप यैह थिक कि प्रभु यीशु मसीहके आगमन एहि धरती पर भेल छलनि। एहि बातके सब विद्वान सत्यापित करैत छथि। जतेक साहित्यकार छथि से सब केओ सत्यापित करैत छथि, इतिहासकार सब सेहो सत्यापित करैत छथि। आब चलू कनि दू चारि बात सीखब इतिहाससँ। इतिहास बताबैत अछि कि कॉन्स्टेंटाइन जहन रोमके सम्राट रहथि ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके विचारके प्रचार प्रसार ओहि देशमे बहुत बेसी नहि होइत रहैक, किएक तऽ ओ बहुत बेसी कड़ा राजा छलखिन। मुदा किछु एहन घटना हुनका जिंदगीमे घटलनि, तकरा बाद ओ स्वयं प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीके व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलखिन आ तकरा बाद ओ प्रभुके जन्मोत्सवके मनौनाइ आरम्भ कऽ देलखिन। बहुत लोक कहैत छथि कि हुनके कालसँ जन्मोत्सव मनाओल जाइत अछि, मुदा पवित्र बाइबिलक जँ अहाँ देखबै तऽ पायब चारो सुसमाचारमे एहि बातके घटनाक्रम अछि, बताओल गेल अछि कि जेना प्रभु यीशु मसीहके जन्म भेलनि सब गोटेके मालूम भऽ गेलनि आ बहुत गोटे मंजूसी सब अपना देशसँ लोक कहै छथिन कि ओतऽ गेलखिन हुनक स्वागत करबाक लेल एहि धरती पर। आ तकरा बाद ओतऽ एहि कालके अर्थात ओहि कालमे जाहि कालमे हुनक जन्म भेल रहनि गड़ेरिया सब सेहो ठाढ़ भऽ कऽ हुनक एहि धरती पर अयबाके स्वागत करलखिन। आब गप जे हुए, ई बात सत्य अछि कि आजुक दिन हमरा सब जतऽ कलिसियामे जाइत छी, कलिसियामे लोक खूब साज बाज बजबैत छथि, कलिसियाके खूब सजाबैत छथि, धियापुता नया नया कपड़ा पहिरैत छथि आओर माय बहिन सब केओ नव नव नुंगा कपड़ा पहिर कऽ आबैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह आजुएक दिन एहि धरती पर आयल छलखिन। हम तीन टा गप कहब कि हम किएक जन्म पर्वके मनाबै छी। पहिल कारण हुनक आबैके खुशीमे, दोसर कारण समस्त मनुख जातिके उद्धारके कारण, तेसर कारण कि हर बेर हर बरख जहन हमरा लोकनि जन्म पर्व मनबै छी तऽ हमरा सबके हुनक आबैके आनन्दक अनुभूति एक बेर पुनः भऽ जाइ छथि। जँ नहि मनेबै तऽ एहि तरहक अनुभूति नहि हेतै। एहि तीन कारणसँ हमरा सब केओ जन्म पर्वके मनबै छी। इतिहासकार सब एहि बातक कहैत छथि। पवित्र पोथी बाइबिलके जानकार लोकनि सेहो बाजैत छथि कि क्रिसमस शब्द कतहु पवित्र पोथी बाइबिलमे नहि अछि, मुदा लोक एहि शब्दके आनलखिन, एहि शब्दके प्रचारित करलखिन। ई बात सत्य अछि कि प्रभु यीशु मसीहके जन्म एहि धरती पर भेल छलनि, जहन ओ एकटा कुमारि कन्यासँ एहि धरती पर आबैके निर्णय लेलखिन, अर्थात स्वयं पिता परमेश्वर मनुख बनि कऽ एहि धरती पर समस्त मनुख जातिके उद्धार देबाक लेल आयल छलखिन। तहने जहन हमरा सब पढ़ै छी यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय ओकर 16 पदमे लिखल गेल अछि कि ओ अपन एकलौता पुतके एहि धरती पर पठा देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास राखैत ओ अनन्त जिंदगी पाबैत, ओ नाश नहि होइत। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके नेह कतेक गहीर रहनि। ओ चाहैत छथि कि समस्त मनुख जाति एहि आनन्दमे शामिल भऽ जाय। मत्ती रचित सुसमाचार तकर दोसर अध्यायमे हम एहि बातक देखैत छी 12 पदसँ आगाँ। लूका रचित सुसमाचार तकर 1 अध्यायके तकर 12 पदसँ आगाँ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। मरकुस सेहो एहि बातक चर्चा करैत छथि। एतद हम अहाँसँ इएह बाजब कि समस्त सुसमाचारमे एहि बातक बखान अछि। जँ हमरा लोकनि पुराना नियमक दिस चली तऽ पुरानो नियममे बहुत ठाम प्रभु यीशु मसीहके जन्मक विषयमे बताओल गेल अछि। विशेष कऽ कऽ दाऊद अपन पोथीमे अर्थात अपन भजनक पोथीमे एहि बातके बतौने छथि। 122 भजनमे आर बहुत सब भजनमे एहि बातके देखाओल गेल अछि। तकरा बाद यशायाह नबीक पोथीमे सेहो हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके जन्म, हुनक काज, हुनक दुःख उठौनाइ आर मानव जातिक उद्धार कोना करतथि, एहि सब बातक बखान ओ पहिनहिए कयने छलाह। हालाँकि ओहि कालमे हुनक जन्म एहि धरती पर नहि भेल रहनि। ई घटना, ई पोथीके रचना हुनक जन्मके लगभग 700 बरख पहिनहिए कयल गेल रहैक। एतद हम अहाँसँ बाजब कि सच्चाइके जानबाक लेल, सत्यके जानबाक लेल आ सत्यके सङ्गे चलबाक लेल प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिके प्रेरणा एखनो दऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि जे केओ हमरा एहिठाम आबत, जे केओ हमरा सङ्गे चलत, जे केओ हमरा बुझि जायत, ओ कहियो एहि तरहक काज नहि करतथि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातके जानै छनि। आब तऽ अहाँके मालूम भऽ गेल होइत कि हमरा सब किएक जन्म पर्व मनबै छी। हम कहब कि अहाँ सबके जन्म पर्व बहुत बहुत आनन्ददायक रहै, सुखद रहै। बहुत बहुत धन्यवाद।